अरुणा भाई। जी नमस्कार, स्वागत अछि सब गोटे। चंदन भाई एला अहाँ शायद जुड़ गेला है की? हाँ चंदन भाई स्वागत। चचा जी डॉक्टर प्रोफेसर भीमनाथ झा जी के प्रणाम करे छी। राम प्रणाम। और हमरा सबके लेल आइ गौरव के गप जे मैथिली साहित्य में जे हमरा सबके शिखर पुरुष छथिन प्रोफेसर भीमनाथ झा से हमरा सबके बीच में छथिन। चचा जी हम बहुत संक्षेप में एहिसँ एकटा कहि दै छी जे जतेक गोटे एहिमे स्त्रीगण मतलब सखी जतेक जुड़लखिन हेँ से सबटा से अलग अलग ठाम रहै छथिन। केओ जर्मनी में छथिन, केओ नेपाल में छथिन, केओ दक्षिण अफ्रीका में छथिन, केओ मेलबर्न में ऑस्ट्रेलिया में छथिन, तऽ केओ यूके में लंदन में छथिन, तऽ एना कतार में छथिन, केओ दोहा में। तऽ एना कऽ कऽ से ई एकटा ग्रुप छै जाहिमे से 50 गोटे एक संगे मैथिली सीख रहल छथिन। तऽ हिनका सबके लेल आइ एकटा बड़ा गौरवपूर्ण गप जे अपना सब गोटे हमरो लेल जे प्रोफेसर भीमनाथ झा हमरा सभक संग छथिन। तऽ हमसब बिना कोनो समय के, हालांकि चचा जी लेल विषय की छै, सबसे पहिने आरती जी से स्वागत से आग्रह जे ओ स्वागत के एकटा औपचारिकता से रखथिन। आरती झा जी। गोर लागै छी सर। आनंद रहू, आनंद रहू। सब घेरा गेलै सर। हमर सबके सौभाग्य जे अहाँ सनक व्यक्तित्व के सोझा में हमसब एना अहाँके सुनि पाबि रहल छियै, तऽ जुकर वर्ग के जतेक धन्यवाद करिए कम छै। और सर सर जे बाजथिन ओ हमरा सब आशीर्वाद के रूप में छै। हमसब बहुत जखन से पता लागल छै सर के छै व्याख्यान, हमसब जतेक गोटा छी ने सर सखी बहिनपा सब बहुत उत्साहित छी। तहिना स्वागत अरुणाभ भाई के, चंदन भाई के, सुमन सर के, जते गोटा आइ जुड़ल छी सखी सहित सब गोटा के बहुत बहुत स्वागत करैत सर के कहबनि अपन आशीर्वचन के रूप में हमरा सबके जे की करनाइ छै, की करबै, हमर मैथिली केना और जे हमरा सबमे केना ओ चीज और आत्मसात हेतै, सर के आशीर्वाद सर। धन्यवाद सर। बहुत बहुत धन्यवाद सब गोटे के। आइ वास्तव में तो हमर सौभाग्य ठीक जे घर बैसल संपूर्ण विश्व में पसरल मैथिली के आरती उतारबाक जे से सुअवसर प्राप्त भेल अछि। अरुणाभ जी के बहुत बहुत जैसे धन्यवाद, आरती दाई के सेहो बहुत बहुत धन्यवाद। अपने सब जे हमर विषय में कहलहुँ अछि जे से बात नहीं छै, उनटे हम सब गोटे के देखै नहीं छी, मुदा हृदय में जतेक गोटे सुनि रहल छी सब हमर हृदय में छी। और ई जानि जे ओ सब सौंसे संसार में पसरल छी और अहाँक माध्यम में मैथिली सौंसे संसार में व्याप्त अछि। तऽ ई जे गौरव और मैथिली के ई जे विस्तार और ओहिठामक लोक, ओहिठामक मैथिल, ओहिठामक मैथिली संतान के जे बोली ओ जे छैक ओ जे सम्मिलित भऽ जाय तऽ ओ एकटा अद्भुत भाषा के जे से स्वरूप हेतैक। और ओ जे भाषा के स्वरूप हेतैक समेकित स्वरूप सौंसे विश्व में पसरल जे एकटा भाषा छै मैथिली, ओ जँ एक ठाम भऽ जेतै, एक ठाम कोनो केंद्र बिंदु पर मिल जेतै, तऽ ओ जे घोल तैयार हेतै, ओ जे रस तैयार हेतै, ओ जे भाषा के स्वरूप के निर्माण हेतै, ओ तऽ अद्भुत हेतै। और मैथिली एहि स्थिति में अछि, एहि स्थिति में आबि गेल अछि से अहाँ लोकनि ओकरा जे से लऽ अनलियैक अछि। ई अहूँ लोकनिक सौभाग्य थिक जे अपन मातृभाषा के जतऽ कतहु छी विश्व में पसारि रहल छी। आ मैथिलियो के ई भाग्य छियनि जे हुनकर संतान सौंसे संसार में पसरल छनि और हुनक नाम सौंसे संसार में भऽ रहल छनि। तऽ ई भाषा अहाँ लोकनि कतहु छी, चाहे अपन घर में छी, चाहे अपन नगर में छी, चाहे अपन संसार के कोनो भाग में छी, और जैं कि अपन मातृभाषासँ प्रेम अछि, तैं एतबा समय बहार कऽ कऽ जे से एहिठाम जे से हमरा सुनि रहल छी। ई सिद्ध करैत अछि जे मैथिली अपने मे ओहिना अछि जहिना अपने के जन्म के समय छल, जखन अपने के भाषा प्रस्फुटित नहि भेल छल, तखन जे अपने के माय और अपने के मातामही, अपने के जे से श्रेष्ठ जन, अपने के जे से परिवार, ओ एखनहु से अपने हृदय में ओहिना विराजमान अछि, ओहिना प्रस्तुत अछि, अपितु ओ और प्रस्फुटित भेल अछि। ओहिमे और जे से विवेक आबि गेल छै, ओहिमे और दायित्व आबि गेल छै, ओहिमे और प्रेम आबि गेल छै, ई सब जे से सबटा जे से ओहिमे आबि गेल छै। और तखन जे ओ भावना, ओ जे कली से एकर प्रस्फुटन भेलैक अछि, ओ तऽ शतदल कमल भऽ गेल छैक। तैं मैथिली के हम की कहब मैथिलीक विषयमे, अहाँ लोकनि स्वयं जे छी से शतदल कमल छी, और ओहि और ओकरा हम जे से अनुभव कऽ रहल छी, हम अपना में जे से समा रहल छी और ओहिसँ गदगद भऽ रहल छी। जहाँ धरि मैथिली भाषा के जे से विषय छै, सिखबाक बात छै, तऽ अहाँ की सीखब हमरासँ? हम अहाँसँ सीखऽ चाहै छी, हम ई सीखऽ चाहै छी जे अहाँ जे विभिन्न ठाम छी, विभिन्न वातावरण में छी, विभिन्न देश में छी, विभिन्न संस्कृति और संस्कार में छी, ओहिठामक रस आ अपना जे अपन भाषा जे अछि ताहिठामक जे रस छै, ओ दुनू रस के फेट देलासँ जे एकटा जे से विषय बनतै, एकटा जे से तैयार पदार्थ तैयार हेतै, ओ पदार्थ केहन छै, ओकर स्वाद केहन छै, ओकर रंग केहन छै, ओकर जैसे विशेषता की छै, ओ तऽ अहीं सब दऽ सकै छी, हम एहिठामसँ नहि दऽ सकै छी। तैं अपने लोकनि कतहु छी ओहिठाम रही और ओहिठाम रहि कऽ ओहि ओकर जे संस्कृत में छी ताहि संस्कृत में रचि बसि कऽ अपन जे मातृभाषा अछि, अपन जे भाषा अछि, अवश्य कोनो भाषा जे छै, भाषा की छियै, बोली की छियै, जे बजै छी सएह तऽ थिकै बोली। जे मुँहसँ जे बहराइत अछि स्वर, से ओ बोली थिकै। आ ओ बोली किएक बहराइत अछि? ओ बोली से ओहिना नहि बहराइत अछि। अहाँके जे भावना अछि, अहाँके जे विचार अछि, अहाँके जे कहबाक विषय अछि, ओकरा ओ प्रकट करैत अछि। उद्गार जे अहाँके बहराइत अछि से ओ उद्गार जे प्रकट होइत अछि भाषामे, ओ भाषा असल जे से मातृभाषा थिकैक आ ओ अहाँके जे से मैथिली थिक। तैं अहाँके जे उद्गार अछि, जे जाहि भाषामे प्रकट होइत अछि, ओ मैथिली जे अछि से ओ अहाँके अछि, अहाँके ओ भीतर अछि, और अहाँ जतऽ छी ओहिठामक जे भाषा छै, ओहिठामक जे हृदय के जे उद्गार छै, ओ जखन अहाँ ओहि विदेशीसँ, ओ अहाँके विदेशी बुझैत अछि, हम ओकरा अहाँके विदेशी कहै छी, किएक तऽ अहाँ तऽ अपन भाषा के रूप में देशी छी, अपन मैथिली रखने छी, आ ओ ओहो अपन भाषा रखने अछि। तऽ ई दुनू भाषा के जखन गप होइ छै, जखन मिलान होइ छै, अहाँसँ जखन ओ अपन भाषा के विषय में जिज्ञासा करैत अछि, तखन करत जखन अहाँके ओ अपन भाषा सुनत अहाँके मुँहे। जो ओकरा लग में अहाँके भाषा नहि जेतै, ओकर कान में नहि पड़तै, तखन अहाँके ओ भाषा नहि बुझत, नहि सुनत, ओ बुझले नहि छै ओकरा। तैं हमर ई विचार अछि, हमर ई कहब अछि, जखन अहाँ जाहि ठाम छी ताहि ठामक जे समाज छै, अहाँके जे हित मित्र छथि, सखी बहिनपा छथि, हुनका लगमे, हुनका कानमे अपनो भाषा अहाँ पहुँचबियौन आ हुनको भाषा अहाँ सुनियौन। ताहिसँ की हेतै जे हुनको भाषाके विषयमे अहाँके किछु जानकारी हैत आ अहूँके भाषा हुनका माध्यमे और पसरतै। ओहिसँ जे से घोल जे तैयार हेतै, ओकर जे स्वाद हेतै से अद्भुत हेतै, आ ओ विभिन्न नगर के, विभिन्न देश के जे से मिश्रण भऽ कऽ जे औतै आ ओहिठामक जे रचना हेतै, ओहिठाम जे जतेक गोटे विदेशमे छी अहाँ लोकनि, अवश्य सब गोटे जैसे विदुषी छी, अवश्य जैसे पढ़ल लिखल छी, अवश्य जैसे पढ़बा में लिखबा में, चाहे वो कोनो ज्ञान के कोनो क्षेत्र हुए, चाहे वो विज्ञान हुए, तकनीक हुए, व्यवसाय हुए, वाणिज्य हुए, मुदा जे ओकर जे अभिव्यक्ति होइ छै ओ अहाँ जे लिखै छी, चाहे अंक लिखै छी, चाहे ओकर जैसे व्याख्या करै छी, चाहे ओतऽ बजै छी, ओ सबटा साहित्य छिकै। सबटा ओ साहित्य कहै छै कि नहि जे ई ई जैसे लिटरेचर, ई भोट के लिटरेचर अछि, भोटक जैसे प्रचार जे होइ छै ओकरो लिटरेचरे कहल जाइ छै। तैं जतेक जैसे ग्रंथ जे छै, जतेक पोथी जे छै, ओ लिटरेचरे छियै, सबटा ओहि विषय के लिटरेचर छियै। तैं ओ लिटरेचर जे अछि, साहित्य जे अछि, से अपनो जे साहित्य अछि से ओकरा कान में पड़ै, ओ बुझौ कि नहि बुझौ, मुदा अहाँके जे कहल जाइ छै जे ई बहुत मधुर भाषा अछि, ई सबसँ जे से एकर जे माधुर्य छै से सबके आकृष्ट करै छै, मोहैत छै, से अहूँके भाषा ओकर कान में जाकऽ ओकरा मोहै, एहन बात ओकरा जैसे ई अनुभव होई, ओ सुनने छै आ नहि सुनने छै तैयो ओ सुनतै, आ तखन जैसे ओ अहाँके कहत। ताहिसँ की हैत जे अहाँके भाषा जैसे सब ठाम जैसे और ओकरा सभक मुँहसँ प्रशंसा पाबि कऽ और प्रस्फुटित हैत। तऽ भाषा तऽ प्रस्फुटित हैत, और ओकर जे भाषा छै, ओकर जे ज्ञान छै, ओ तैं कहलहुँ जे सब गोटे अहाँ सब पढ़ल लिखल छी, तऽ अहाँके जाहि भाषामे ओहिठाम छी, जाहि भाषामे व्यवसाय अछि, से सबटा करै छी, ठीक छै, मुदा अपन मोनक जे उद्गार अछि, अपन मातृभाषाके जे उद्गार अछि, तैं ई हमर निवेदन अछि जे सब गोटे ओहि दिन जे एकटा जैसे डायरी जकरा कहल जाइ छै दैनंदिन, से जे लिखैत होइ, जँ नहि लिखैत होइ तऽ लिखी, और ओ जे लिखी से अपन भाषा में लिखी, आ देखबै जे एक बर्ख में ओ भाषा जे अहाँके डायरी अछि से केहन विलक्षण पुस्तक भऽ जेतै। अहाँके नहि बुझि पड़त जे हम साहित्य लिखै छी, अहाँके नहि बुझि पड़त जे हम कोनो विषय लिखै छी, अहाँ अपन दैनंदिन लिखू, अपन मातृभाषा में लिखू, आ एक बरखक बाद जँ अहाँ ओकरा देखबै, सबटा मिला कऽ पढ़बै, तऽ एकटा जैसे मैथिली साहित्य के अमूल्य निधि हेतै। और ओ निधि हेतै, अहाँ कल्पना करू जे एक गोटे के जैसे न्यूयॉर्क में जे रहल हैब से लिखब, आ एक गोटे जैसे अहाँके जॉर्डन में जे हैब से लिखब, एक गोटे जैसे बांग्लादेश में जे हैब से लिखब, तो ओ केहन जैसे ओकर भाषा के स्वरूप हेतै, ओकर सुगंधि हेतै, ओकर विशेषता हेतै। तऽ हमरा तऽ मैथिली साहित्य के विषय में जे अछि टूटल फूटल बात से कहबाक अछि, तऽ हम जैसे एहि मुँह जड़िसँ नहि जाकऽ फुनगिएसँ हम आबऽ चाहै छी जे एहिठाम के मैथिली भाषा के कोना विकास भेलै, ओ सब गोटे जनिते छी, आ ओ जानब के कोनो बहुत जैसे कोनो जैसे अहाँ सबके मैथिली में जैसे कोनो डिग्री नहि लेबाक अछि, बी ए एम ए नहि करबाक अछि जे ओकर बेसी ज्ञान चाही, तखन किछु ज्ञान चाही, मुदा असल जे ज्ञान अछि, भाषा के जे ज्ञान अछि, ओ वर्तमानक ज्ञान अछि। ओ ज्ञान अहाँके हमरासँ बेसी अछि, अहाँके दृष्टि हमरासँ बेसी साफ अछि, अहाँ हमरासँ बेसी घूमल छी, अहाँ हमरासँ बेसी लोकसँ अहाँके जैसे अथी होइया, वार्तालाप होइया, देखै छियै। अहाँ संसारमे जतेक विविधता छै सबके आत्मसात करै छी, सबके आत्मसात केने छी, तैं अहाँके जे अनुभव अछि, अहाँके जे ज्ञान अछि, अहाँके जे एकटा जैसे विषयके कहबाके छटा अछि। हम इहो देखै छियै जे बाहर के जे रहै छथि हुनकर जैसे बजबाके छटा, कहबाके छटा एकटा भिन्ने भऽ जाइ छनि, विशेष विशेष भऽ जाइ छनि। से सब अहाँके सखी बहिनपा जे हमरा लोकनिके बहिन छी से सबमे हैत, अवश्य हैत। ओहि छटाके केवल अपन मातृभाषामे देबाक अछि, आ ओ मातृभाषामे जखन अपने दऽ देबै आ जखन दैत रहबै तऽ ओ जे अपनो जे हम कहै छी जे अहाँ सब ओकरा जे पढ़ब, जखन 6 मास बरख दिन पर बाद उनटायब, तखन जे से ओहिमे देखब जे से कतेक जे से आनन्द भऽ रहल अछि, कतेक जे से उल्लास भऽ रहल अछि। तैं ओहिठामक जे तैं हमर ई विचारी कोनो भाषा होइ अथवा कोनो साहित्य होइ, ओकर जे वर्धित होइ छै, बढ़ै जे छै, ओ ओकर वर्धन, ओकर जे से लगातार जे से रचना अयबाक कारणे बढ़ै छै। तैं एखन हमर ई अछि जे अहाँ मैथिलीके अपन बाजबासँ तऽ अवश्य ओकरा समृद्ध करब आ करैत छी। अहाँके लेखनसँ, ओ साहित्यसँ, लिटरेचरसँ सेहो अहाँ द्वारा मैथिली समृद्ध हेतै। से एहि कारणे हेतै जखन अहाँके वस्तु मैथिलीमे लिखल भेटतै। एहिठाम एकटा आओर प्रश्न छै, सब गोटेके मोनमे होइत हैत जे हम तऽ मैथिली पढ़लहुँ नहि कहियो, जे केओ कॉलेजमे पढ़लहुँ हैब तऽ से कहिया कतऽ पढ़लहुँ बिसरि गेल, आओर जे से ओ जे से आब लिखब तऽ अशुद्ध भऽ जायत कि शुद्ध हैत, तऽ ओ जे तैं जे से अहाँके धक चुकायब, अहाँके हैत कि जे केना लिखबै, केना लिखल जाइ छै, बाजि तऽ कहुना लै छी मुदा लिखल हमरा ओते नहि हैत। से बहुत गोटेके हमहूँ एहूठाम सुनै छियनि, अपनो घर आङनमे, शहरमे, लगमे, जकरा जे मैथिलीसँ ओतेक परिचित नहि छथि, बजै छथि, ओ कहै छथि बाजि तऽ लै छी बौआ मुदा हमरा लिखल नहि होइया। यौ लिखल नहि होइया, बाजल होइया, लिखल जखन लिखब सीखल छी, सिखने छी, आ ई अबैया कखारा अबैया इहो, तखन जे से अहाँके किया नहि होइया लिखू तऽ अशुद्ध भऽ जायत। अशुद्ध किया हैत? अहाँ जे लिखबै ओ सएह शुद्ध हेतै। अहाँके जे मोन शुद्ध अछि तऽ अहाँके भाषा शुद्ध हैत। अहाँके मोन नहि शुद्ध अछि, मोन नहि शुद्ध अछि माने अहाँके धकचुकी अछि, ई हेतै कि ओ हेतै, धकचुकाउ नहि। जखने धकचुकेलहुँ, कोनो लक्ष्यके सिद्ध करबाक अछि, ओ लक्ष्य जे अछि आ पैर जखन ओहिठाम जेतै ओतऽ पहुँच सकब कि नहि पहुँच सकब किछु नहि, अहाँ आँखि मुनि कऽ दौड़ू आ दौड़ब जखन तहन अहाँके जे से ओहिठाम पहुँचबे टा करब, कोनो दोसर। तैं अहाँके जखन जे मैथिली लिखऽ लागमे अहाँ धकचुकाइ छोड़ू, छोड़ू धकचुकाइ। शुद्ध की कि अशुद्ध की से किछु नहि, अशुद्ध सब शुद्ध। जहिना भाषा अहाँ बजै छी ओ शुद्ध, तऽ अहाँ जे लिखै छी ओहो शुद्ध। तैं ई सब गोटे सखी बहिनपा के हम कहै छी जे अहाँ लोकनि जे केओ जतऽ छी, जाहि ठामक छी, ओहि ठामक जे भाषा अछि ओ जेना बजै छी तहिना अहाँ लिखू, एको रत्ती ओहिमे अहाँ धकचुकाउ नहि। और अहाँ जएह लिखब ओ शुद्ध हेतै छैक, ओ अहाँ पक्का मानि लिअ। आ अहाँ जिनका देखऽ जेबनि ओ जे कहतै, जे मानि लिअ जे ओ कहि देता नहि ठीक नहि अछि, अशुद्ध अछि, अहाँ हुनका कहियौन जे अहाँ तऽ अशुद्ध कहै छी मुदा भीमनाथ झा हमरा कहलनि जे शुद्ध अछि। आ तखन जखन कहबनि जे भीमनाथ झा कहलनि शुद्ध अछि तऽ ओहो कने काल सोचता जे तखन जे से हमरा अशुद्ध कहक चाही कि नहि कहक चाही। तैं ओ शुद्ध अशुद्ध की छियै? जेना भगवान के सृष्टि छनि, सब तऽ मनुखे छी, सब मनुख छी, मुदा सभक मुँह कान एक रंग अछि सेहो नहि अछि। आ से नहि रहे जन होइतै तहन कतेक अनर्गल होइतै से बुझू। हम छी, अहाँ अहाँ छी, ओ ई छथि, से कथीसँ चिन्है छी? एहिसँ चिन्है छी जे कने मुँहमे भेद अछि। सबके मुँह जे से एके रंग रहितै तऽ हम अहाँ अहाँ रहितहुँ दू, केना चिन्हतहुँ? तहिना भाषा जे छियै से हृदयक उद्गार छियै, और हृदय जे छै से सबके अपन अपन खास छै। जहिना मुँह के आकृति छै, चेहरा छै, बनावट छै शरीर के, तहिना ओकर भीतर के जे ज्ञान छै, ओकर भीतर के जे उद्गार छै, ओकर भीतर के जे भावना छै, ओहो जतेक मनुख अछि, जतेक प्राणी अछि, सबके भिन्न भिन्न छै। और ओ जे भिन्नता छैक, ओकर जे बहरेबाक माध्यम छैक, उद्गार के जे माध्यम छैक, चाहे वाणी होक चाहे लेखन होक, तैं ओ सबके अपन अपन ढंगे रहतैक। और जाकि अपन अपन ढंगे रहतैक तैं ओ सबके स्वतंत्र रहतैक आ सबके जैसे अपन जे रहतै। तैं ककरो जैसे मुँह देख कऽ कहबै जे नहि हिनकर मुँह नहि नीक छनि, हिनकर मुँहमे ई छनि, तऽ ओ जेना अशुद्ध भेलै, ओ जेना उचित नहि भेलै, ओ तऽ भगवानक देन छियनि। तहिना केओ जे अहाँ जे लिखै छी, अहाँके जे लेखन अछि से ओ अपन दृष्टिये शुद्ध जँ अछि तऽ ओ संसारक दृष्टिये शुद्ध छै, जे शुद्ध नहि मानै छथि वएह अशुद्ध छथि। अहाँके कोनो परीक्षा देबाक अछि, अहाँके कोनो डिग्री लेबाक अछि, अहाँके ककरोसँ जतेबाक अछि, नंबर लेबाक अछि, से जे नहि लेबाक अछि तहन शुद्ध अशुद्ध के किया विचार करै छी? अहाँ शुद्ध छी, अवश्य शुद्ध छी। और अहाँके जे से भावना जे अपन अभिव्यक्त होइत अछि ओ जे भाषा में होइत अछि ओहि भाषा में अहाँ लिखू। ओहिसँ हम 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 कहै छी जे केवल अहींटा के जे से ओ अथी नहि आगाँ नहि बढ़ाओत, ओ अहाँके जे मातृभाषा अछि ओकरा ओकरो और विस्तार देतै। ओ जब प्रकाशित भऽ जेतै तऽ मैथिली के जे से सैकड़ों रूप, सैकड़ों शैली, सैकड़ों ढंग से एकटा समक्ष औतै आ ओकर जे से अद्भुत छटा रहतै। आ तखन जे एखन जेना कहल जाइ छै भाषा के, साहित्य के, जे ई एकभगाह अछि, ई उम्हरका अछि, ई एम्हरका अछि, से एहि दुआरे कहल जाइ छै जे कम अछि, जे कम लोक के लेल अछि, तैं ओहिमे छोदक्षेम बाहर कयल जाइ छै। आ जे ओकरे जे से विस्तृत विशाल भऽ जेतै, ओकरे जे विस्तार भऽ जेतै, तऽ वएह शुद्ध अशुद्ध के जांच के करै छै? जांच करै छै समाज। समाज के जे बहुत जे बहुत गोटे के शुद्ध कहि दै छै। सब ठाम प्रजातंत्र छै, जेना अपन देश में प्रजातंत्र अछि तहिना भौखो में प्रजातंत्र छै। कियाक कोनो भाषा के केओ कहै छै शुद्ध? कियाक तऽ बेसी गोटे ओकरा शुद्ध मानै छै तैं ओकरा शुद्ध मानल जाइ छै, आ कम गोटे जकरा मानै छै तकरा कहै छै जे नहि ई नहि भेल। तहिना जब बेसी गोटे ओकरे माननिहार भऽ जेतै तऽ ओकरो दर्जा ओहिना भऽ जेतै आ एकरो दर्जा ओहिना भऽ जेतै। आ मानि लिअ जे ई जे भऽ जेतै आ भऽ रहल छै तऽ ओहिसँ भाषा बढ़तै कि घटतै? हम तऽ कहै छी बढ़तै। एहि दुआरे बढ़तै जे ओकर जे से जतेक शाखा प्रशाखा, जतेक विविधता छै, ओ सबटा विविधता ने ओहि भाषामे आबि जेतै। व्याकरणसँ भाषा नहि शुद्ध होइ छै, कियाक तऽ व्याकरण जे थिकै से ओ जे से भाषा बनलाक बाद व्याकरण बनै छै। भाषा मूल थिकै, और जहिना मूल जे छै ओ विकसित होइत जाइ छै, ओ बढ़ैत जाइ छै। कहिया धरि बढ़ै छै? तहिया धरि बढ़ै छै जा धरि ओहिमे जीवन रहै छै। जावत जीवन छै तावत ओ बढ़तै। और वृद्धि के की लक्षण थिकै? अहाँ बढ़ै छी, ओकर लक्षण की अछि? अहाँ में परिवर्तन होइत अछि। जीवन में परिवर्तन जे थिकै से अवश्यंभावी थिकै। तैं मनुष्य के जेना परिवर्तन, हम जे जन्म लेने छलहुँ हेँ आ एखन जे अवस्था एखन जे छी से एके बेर एके राति में थोड़े भऽ गेलहुँ, तहिना सबके जे से ओ वृद्धि होइत रहैत अछि। तैं सबके अपन चक्र छै, ओहि चक्र में सब घूमैत रहैत अछि जावत जीवन छै। जही दिन जीवन खत्म भऽ जेतै ओ चक्का रुकि जेतै आ ओ ओहि ठाम ठाम ही रहि जेतै। भाखो वएह ओ भाखा आ अवश्य ओ चक्का पर चलै छै। ओ चलै जे छै ओहिमे बदलाव अबै छै, ओ बदलैत रहै छै। आ ओ ताबत धरि बदलतै जाबत धरि ओहि भाषा के बजनिहार केओ रहतै, एकोटा दुइयोटा पाँचोटा, अथवा लिखनिहार केओ रहतै एकोटा दुइयोटा पाँचोटा, ताबत ओहि भाषा के जीवन रहतै, ताबत ओ भाषा बदलतै आ ताबत ओहि भाषा मे रचना होइत रहतै और ओ भाषा के विकास होइत रहतै। जहिया बाजब छूटि जेतै लोक के, जहिया ओ भाषा लोक बाजब छोड़ि देत, तहिया ओ भाषा खत्म भऽ जेतै। और जहिया खत्म हेतै तकर बाद ओहिमे कोनो परिवर्तन नहि हेतै, ओ ओहिना रहि जेतै। तैं हमर ई निवेदन अछि जे अहाँ लोकनि जे सखी बहिनपा छी, हमर बहिन छी, से जँ मैथिली के संगे अपन अपन तऽ अवश्य अपनो के गौरव हैत जे किछु छी, एकटा मैथिली मे हम एकटा पोथी देलियै, हम मैथिली मे लिखलहुँ, ई सामान्य गौरव नहि छै। ओ गौरव अपने के तखन हैत कहबै जे हमरा तऽ जैसे की लिखबै वएह लिखबै जे लिखै छियै, जे अहाँ लिखै छी अपन जे जे व्यवसाय अछि, जे घर अछि, जे परिवार अछि, ओ रहत। किन्तु अहाँ सब दिन के अपन दैनंदिन जीवन के जे से घटना से लिखू, आ जहिना लिखै छी तहिना लिखू, जहिना जैसे जेना जे अभिव्यक्ति अछि ओहि अभिव्यक्ति के जैसे प्रकट करू और देखियौ जे ओ भाषा केहन होइ छै, ओ मैथिली केहन होइ छै। और ओ मैथिली जखन अहाँ देबै हमरा लोकनि के आओत तऽ एकटा नहि हजारटा भीमनाथ झा जे ओकरा पढ़ता, ओकरा गुणता आ ओकर विश्लेषण करता आ अपना के पर और अहाँ पर जैसे गर्व करता और अपन भाषा के जैसे उत्कर्ष देख कऽ प्रमुदित हेता, आनंदित हेता। से आइए नहीं हेता, भविष्य में ओ भाषा अहिना बढ़ैत जेतै और जखने बढ़ैत जेतै। पुरुष ऊपर 383 टा घटना दर्ता भेल अछि। जी हमरा किछु कहि रहल छी? हेलो जी नहि, जी नहि, अपने कहियौ, कहियौ चाचा जी। ओ बीच में किनको माइक डिस्टर्ब भऽ गेल छलनि। ओ अच्छा अच्छा, तऽ ई हमर जे से निवेदन से अछि। तखन ई जे अछि जे ई मैथिली के विषय, तऽ ई भऽ सकैत अछि, ई तऽ एकेडमिक जे व्यक्ति है, जे साहित्य जकरा कहल जाइ छै, कथा, कविता, नाटक, एहि तरहक जे साहित्य छै, समालोचना, ओहिमे जिनका प्रेम है तिनका लेल से हम कहै छी लेखक के लेल एकर कोनो प्रयोजन नहि छै। मुदा एहनो व्यक्ति छी, हेबे करब, जे कविता लिखैत हैब, कथा लिखैत हैब, नहियो लिखैत हैब तऽ ओ बीज हैत जे ओ अवसर भेटत, अहाँके प्रोत्साहन भेटत तऽ अहाँ कथा लिख सकै छी, अहाँ जैसे कविता लिख सकै छी। लिखैत हैब तऽ सेहो बढ़िआँ बात। नहि इहो भऽ सकैत अछि जे अहाँके प्रवृत्ति हैत, मुदा अहाँ आन भाषामे ओहि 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 अपन उद्गारके व्यक्त करैत हैब, तहूमे हमरा जैसे कोनो क्षति नहि अछि। अहाँ व्यक्त करू, जाहि भाषामे अहाँके बेसी सामर्थ्य बुझि पड़य से व्यक्त करू, मुदा अपनो भाषामे किछु समय दियौ, ओहूमे व्यक्त करू और देखबै देखबै जे ओहिमे जे व्यक्ति जेना अहाँके भावना जाइत अछि, ओहिसँ नीक भावना, ओहिसँ सधल भावना, ओहि ओ भावना के जे उपयुक्त शब्द से अपन भाषामे जतेक बढ़िआँ जकाँ अहाँके आबि जाय, स्फुरित स्फुरण भऽ जायत, तते ओहि भाषामे नहि हैत। तऽ जे साहित्य जकरा कहल जाइ छै ई विषयके लऽ कऽ, तऽ एकटा बात और एहिठाम हम स्पष्ट कऽ दै छी, बहुत गोटेके ई धारणा छनि जे मैथिली भाषा आ मैथिली साहित्य के पर्यायवाची छियै। से एकदम जे से बात नहि छै, दुनू दू वस्तु छियै, ओकर कतौ एक आड़ि खेत जकरा कहै छै से नहि छै। कारण जे मैथिली भाषा जे होइ छै, भाषा जे होइ छै से व्यक्ति के नहि होइ छै, ओ समाजो के नहि होइ छै, ओ भूगोल के होइ छै। एकटा क्षेत्र के एकटा भाषा होइ छै, ओहि भाषा में जे केओ रहता, जे केओ जिनकर जन्म भेल रहतनि, जे केओ एहिठाम रहैत रहता, जे केओ एहि समाज में रहता, सबके वएह भाषा हेतनि। एते धरि जे माल जाल के सेहो वएह भाषा ओ बुझतै, ओकरो जे ज्ञान छै, ज्ञान चक्षु छै, ओहो ओही भाषा के जैसे ग्रहण करतै, दोसर भूगोलक भाषा के ग्रहण नहि करतै। तैं भाषा जे छियै से सार्वजनिक छियै, ओ कोनो भेद नहि करै छै, ककरो व्यक्ति के भेद ओहिमे नहि होइ छै। तखन मुदा साहित्य जे छियै ई विषय छियै, एकटा सब्जेक्ट छियै। विषय जे भेलै ओ विषय जे से ओहि विषयमे तखने प्रवेश हेतै जखन ओहि विषयके अहाँ पढ़बै, ओहि विषयमे अहाँ बुझबै, ओहि विषयमे अहाँ अभ्यास करबै आ ओहि विषयमे आगाँ बढ़बै। मानि लिअ जे अहाँ जे से विज्ञान पढ़ै छी चाहे भूगोल पढ़ै छी, तऽ भूगोल जे पढ़ै छी से ओ तऽ विषय भेल, तऽ अहाँ ओकरा शुरूसँ पढ़ब, जे बेसी पढ़ब तिनका ओ ततेक आगू बढ़ब। तऽ जहिना ई भूगोल पढ़ब, चाहे फिजिक्स पढ़ब, चाहे वाणिज्य पढ़ब, तहिना तहिना मैथिली पढ़ब, तखने एहिमे आगू बढ़ब। तऽ ओ जे से आगू जे बढ़ब, अपन एहि भाषाके, एहि साहित्यके ज्ञानके प्राप्ति जे करब, तऽ ओहि ओ दोसर वस्तु भेलै, ओकरा लेखनसँ कोनो सम्बन्ध नहि छै, ओकरा साहित्य रचनासँ कोनो हमरा जनैत सम्बन्ध नहि छै। ओकर साहित्यके जे एखन भंडार छै, अध्ययन जे होइ छै, अध्ययन जे कयल जाइ छै, से जे छै तकर अध्ययन कयल जाइ छै, जे होबऽ वाला छै ओकर अध्ययन की नहि कयल जाइ छै, ओकर अनुमान कयल जाइ छै, ओकर जे से परीक्षण कयल जाइ छै। तऽ हम जे ई कहलहुं हेँ जे अहाँ सब जे ओकर परीक्षण करू, अहाँ सब ओकर लिखू, से एहि दुआरे छै तऽ ओ साहित्य जे बादमे औतै, ई तैयार भऽ कऽ औतै, तऽ ओ एकटा ओकर अध्ययन हेतै, ओकर जे से विश्लेषण हेतै, ओहिमे जे से तत्व ताकल जेतै। ओ ओकर बाद वाला जे लोक सब रहता, ओ भाषा विशेषज्ञ रहता, साहित्य विशेषज्ञ रहता, से सब तकता। तऽ जहिना ओ सब बादमे तकता, कथी पर तकता? तऽ जे लिखल गेलैया ताहि पर तकता, जे लिखल जेतै। तहिना हमरा लोकनि जे छी सेहो तकै छी। कथी पर तकै छी? जे लिखल गेल छै ताहि पर तकै छी। जे जे मैथिली मे विभिन्न विषय, साहित्यक विभिन्न विषय जे आबि गेल छै, ओहि पर जे से ओकरा जे से बुझै छियै, ओकरा बुझक चेष्टा करै छी, ओकर विश्लेषण करै छी, ओहिमे जे से नीक अधला के से विवेचन से करै छी। तऽ ई जे छै से ओ खास व्यक्ति जेना आन आन विषय पर पढ़ै छथि, तहिना जब मैथिलियो पढ़बाके जिनका रुचि हेतनि, अथवा जिनका रुचि छनि एखनो जे अपन जे साहित्य अछि, मैथिली अछि, से केहन अछि, आन आन भाषा के साहित्य के तुलना मे केहन अछि, कहियासँ अछि, कोना अछि, तऽ ओ जे से साहित्य जे से मैथिली के से ओ ओ जे से विषय से अछि। तऽ ओहि ओहि दृष्टिसँ से एखन जे देखल जाइत अछि, वर्तमानमे जे लेखन भऽ रहल अछि, तऽ ओहि बिन्दु पर लेखन भऽ रहल अछि जे बिन्दु हम एखन अपने लोकनिके कहलहुँ अछि। एखन जे बीसम शता 21म शताब्दीमे 2000 सँ लऽ कऽ एखन धरि जतेक पोथी प्रकाशित भेल है, ओ संख्याके दृष्टिसँ से बेसी भेल है, बहुत बहुत जे से उत्साहवर्धक ओकर संख्या छै पहिलुका अपेक्षा। एतबे नहि, एहिमे एहि साहित्यमे, मैथिली साहित्यमे केवल कथे, कविता, नाटक इत्यादि नहि लिखल गेलैक अछि, आनो आनो शास्त्र जे छै तकरो पोथी एलैक अछि, अनुवादक माध्यमे सेहो एलैक अछि, मूल सेहो लिखल गेलैक अछि। मैथिलीमे विज्ञान के जे से वस्तु मूलो रूपमे आयल अछि। जोगेंद्र पाठक वियोगी के जे पुस्तक सब एलनि अछि, 2-3 टा पुस्तक विज्ञानक बतकही ई सब कहि कऽ अद्भुत जे से ओ पोथी छै, छै तऽ विज्ञान के, मुदा ओहिमे साहित्य छै, एहन रमणगर, एहन ललितगर साहित्य छै जे खिस्सा खिस्सा पिहानी मे अहाँके विज्ञान के जे एखनका जे तकनीक जे छै तकर सबटा के ज्ञान करा देत। ओ सब जे वस्तु छै से ओ एकदम छै। एकटा हुनकर छनि, कएकटा छै, बहुत एलन हेँ हिनकर, जे से डॉक्टर धीरेन्द्र कुमार झा जी के से एलन हेँ, डॉक्टर विद्यानाथ झा जी के से एलन हेँ। बहुत दिनसँ से विज्ञानों में से बहुत पुस्तक सब जे से एम्हर से आबि रहल अछि। अनुवाद तऽ जे से अंग्रेजी के बड़का बड़का जे एकटा संस्था छै, बहुत गोटे जनैत हेबै, CIIL, CIIL संस्था छै ओतऽ मैसूर में, मैसूर में जे CIIL छै, central institute of Indian languages, भारतीय भाषा संस्थान, ओहिमे से मैथिलियो के 5-6 टा जे से 600 700 पृष्ठ के जैसे पुस्तक विज्ञान के छपलैक अछि आ प्रायः प्रकाशित भेलैक अछि अथवा प्रकाशित हेबा लेल छै। चिकित्सा के सेहो, चिकित्सा के मेडिकल साइंस के पोथी सब सेहो अबै छै। तऽ अपन मैथिली मे एहि 21म शताब्दी में, एहि 20 वर्ष में से ज्ञान के विभिन्न क्षेत्र के जैसे पुस्तक, नरेंद्र झा जी छथि, ओ अर्थशास्त्र के हुनकर 5 10 7-8 टा पुस्तक जैसे प्रकाशित भऽ गेल छनि अर्थ संबंधी। तऽ एहिना बहुत पोथी, राजनीति शास्त्र के पोथी सब छै, बहुत पोथी सब जैसे आबि रहल अछि। और कथा, कविता, ई सब तऽ नाटक ई सब तऽ जे से ओकर तऽ सैकड़ा के हिसाबसँ जे से छैक। और सबसँ जे से प्रसन्नताक बात, सबसँ जे से आह्लादक बात ई थिक जे एखन जे अहाँ सब छी, हम बुझै छी अहाँ सब जखन हम कहै छी तऽ हमरा से जे नव पीढ़ी के लोक छी, हमरा सब जे बादक पीढ़ी के लोक छी, आब से बहुत बादक पीढ़ी के लोक छी, 20 वर्ष से लऽ कऽ 50 वर्ष धरि के जे लोक छी, ओ से मैथिली में जे लिख रहल छी से पहिलुका जे हमसब जे लिखनिहार छलहुँ हेँ, पहिने जे लिखै छलहुँ हेँ, ओहिसँ एको रत्ती 19 नहि लिखै छी, 21 लिखै छी। तऽ भाषा के जे ई विकास जे छै से अद्भुत विकास छै। एहिठाम ओहिमे अहाँ लोकनि मे बहुत गोटे हैब जिनकर जे से रचना आयल हैत, कविता आयल हैत, कथा आयल हैत, पढ़लहुँ हैब हम, भऽ सकैत अछि देखलहुँ हैब। आ पहिने तऽ जे पुस्तक छपै छलैया से हम चेष्टा करै छलहुँ हेँ जे सबटा पोथी कहुना जे से बेसी से बेसी पोथी हम उपलब्ध करी आ ओकरा पढ़ी, अपना हिसाबे जे से ओकरा बुझी, अपना के अपन अपना के जे से ज्ञान के बढ़ाबी। मुदा आब जे मैथिली के प्रकाशन भऽ रहल अछि, नव नव लोकक जे प्रकाशन भऽ रहल अछि आ ततेक प्रचुर प्रकाशन भऽ रहल अछि जे ओ सबटा पोथी के जे से उपलब्ध भेनाइ से कठिन अछि। हम पोथी तकनिहार छी तऽ हमरो लेल कठिन अछि, आ जे घर बैसल पोथी चाहै छथि हुनका लेल तऽ महा कठिन छनि। मुदा कठिन रहौन हुनका लेल से हुनकर समस्या छनि, मुदा मैथिली के जे ई विकास छैक, मैथिली के जे ई प्रकाश छैक, ओकर जे ज्योति से सम्पूर्ण जे से समाज में, सम्पूर्ण जे से भारतवर्ष में से ओ द्योतित भऽ रहल छै। और अहाँ लोकनि जे विदेश में छी से अहाँ लोकनि के माध्यम में विदेशो में ओकर जे से प्रकाश भऽ रहल छै। अच्छा, जहाँ धरि हम एखन कहलहुँ अछि यात्रा, यात्रा प्रसंग बहुत पोथी मैथिली में जैसे 1 दर्जन से बेसी पोथी हेतैक जे यात्रा पर हेतै, विदेश यात्रा पर छै। सबसे पहिने तऽ डॉक्टर सुभद्र झा जी के जैसे यात्रा विदेश भ्रमण पर पोथी छनि, तकर बाद जैसे कए गोटे के छनि, एम्हर तक एम्हर तक एखन धरि विदेश यात्रा पर जैसे हम बुझै छी जैसे 20-25 टा विदेश यात्रा पर स्वतंत्र पुस्तक से हेतै। एम्हर colonel L lieutenant colonel Kirtinath Jha ji छथि, हुनकर जे एकटा पुस्तक एलन अछि, एकदम एलन है, 5-7 दिन में एलन अछि, से अद्भुत पोथी छनि विदेश यात्रा के। ओहन जे से भाषा, ओहन विवरण, ओहन विश्लेषण आ ओतेक रमणगर पोथी से कम हमरा बुझि पड़ैया जे से अछि, एहन जे से अद्भुत पोथी छनि। तऽ ई सब जे पुस्तक सब छनि ओहो पोथी से आब। अच्छा, दोसर बात जे जे कने समृद्ध छी, जे लेबऽ चाहै छी आ दूर छी, हुनका बुझल नहि अछि जे कतऽ भेटतै आ चाहै छी जे ली, आब तऽ ऑनलाइन जेना हम एखन बाजि रहल छी, ई सम्भव छलैया पहिने जे हम बजै छी एतऽ अहाँ सुनी ओतऽ, तहिना अहाँ लोकनि जँ चाहै छी जे अपन भाषामे पुस्तक देखी, अपन भाषामे पढ़ी, अपन भाषामे की सब होइ छै, केहन लिखल जाइ छै, तकरा तकर अनुभव करी, तऽ अहाँ तऽ घर बैसल ऑनलाइन जे पोथी चाही सब पोथी अहाँके जे से हाजिर भऽ जायत, सब पोथी अहाँ मंगा सकै छी। तऽ इहो जे से हमर निवेदन अछि जे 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 एहन चाहै छी आ जिनका ओ भगवान ओ जे से देने छथि सामर्थ्य, सबके सामर्थ्य देने छथि, तऽ ओहिमे जे से अपन मातृभाषाक कारणे अपना के जे से और समृद्ध करबाक कारणे ई जे बात छै जे जिनका कनेको धकचुक हुए जे केना लिखब केना पढ़ब, तकर जे से अभ्यासक कारणे तऽ से ओ पोथी मंगा सकै छी। तऽ ज्ञान के जे से विविध क्षेत्र में से बहुत स्तरीय पुस्तक सब से आबि रहलैक अछि आ ओ बराबर आबि रहलैक अछि, एम्हर तऽ बहुत विशेष आबि रहलैक अछि। और ई जे नवयुवक सब जे छथि एखन 20 से 35 वर्ष के बीच के जे से साहित्यकार सब छथि, ओ सब जे काज कऽ रहल छथि ओ काज तऽ बुझू जे मुग्ध करऽ वाला काज अछि, मैथिली के जे से बहुत आगाँ जे से लऽ जाय वाला काज अछि। हम चाहै छी जे अपने लोकनि जे छी सखी बहिनपा लोकनि से हुनके जे से गैलेक्सी में जे से आबी, ओही जे से समाज में, ओही जे से हुनके संपर्क में रहि कऽ हुनके जकाँ अहाँ सबके जे से वस्तु आबे, जे आबऽ वाला पीढ़ी, हम रही कि नहि रही, मुदा जे केओ आबै छी से देखै छी जे देखियौ मैथिली। हमरा लोकनि इहो कहियै जे मैथिली केवल मिथिले में नहीं लिखल जाइत अछि, मैथिली केवल जैसे भारतवर्षक कोनो जैसे नगरे में नहीं लिखल जाइत अछि, मैथिली के रचना विदेशो में होइत अछि और ओहिठामक जे मैथिली के रचना से होइत अछि। जे केओ कलकत्ता में है, कलकत्ता कहै छी, अमेरिका में, ओहिठाम तऽ आइसँ जैसे 25 वर्ष 30 वर्ष पहिने मैथिली के पत्रिका छपल अछि। एखन ओ छथिए संपादक जी सब सब जे प्रकाशित केने छथि ओ पत्रिका जैसे देखबै तऽ हमरो किछु दिन जैसे ओ भेटबाक अवसर भेल, छपै प्रकाशित होइत अछि, जे उम्हर हैब से जनते हैब। तऽ ओ पत्रिका सब जैसे अमेरिकासँ आइसँ 25-30 वर्ष पहिने मैथिली में पत्रिका प्रकाशित भेल अछि। ई एकटा इतिहासक बात छै, इतिहास के ई अंकित छै। और तहिना ओ हम रूससँ सेहो ओ बेसी दिन नहि चललै, अमेरिका वाला तऽ बहुत दिन चललै आ बहुत बढ़िया पत्रिका जे से ओ छलैया, मुदा रूसोसँ पत्रिका प्रकाशित भेल छै। तऽ ई सब तऽ भेल छै। और एहिठामक जे से लोक छथि ओ जे से छथि। तऽ हमरा जे कहऽके अछि ई आशय जे एखुनका जे वर्तमान मैथिली के पीढ़ी के जे साहित्यकार छथि ओ गद्य में अथवा कविता में अथवा नाटक में अथवा समीक्षा में, कहल जाइ छै जे मैथिली के समीक्षा बहुत थोड़ छै, बहुत कम छै, मुदा एहि मतसँ हम बहुत जैसे सहमत एहि दुआरे नहि छी जे जकरा अहाँ समीक्षा के पोथी कहै छियै जे कम छै, ओ समीक्षा के पोथी के रूप में जे कहियै, कियाक तऽ जैसे कोनो वस्तु के जे रचना होइ छै से बहुत बात निर्भर करै छै, ओकर मांग पर निर्भर करै छै, ओकर जैसे अथी पर निर्भर करै छै। मुदा मैथिली के समीक्षा विभिन्न रूप में से भऽ रहलैक अछि, पाठकीय प्रतिक्रिया के रूप में भऽ रहलैक अछि, टिप्पणी के रूप में भऽ रहलैक अछि, सेमिनार के रूप में भऽ रहलैक अछि, गोष्ठी के रूप में भऽ रहलैक अछि, वार्तालापक रूप में भऽ रहलैक अछि। तऽ आब तऽ जैसे छोट छोट जैसे छै संगठन, ओ सब जैसे ओकर जे लोकार्पण होइ छै ओहू ओहू समय में जैसे ओकर समीक्षा होइ छै। तऽ जे केओ पढ़ै छथि हुनकर जैसे पत्र के माध्यमे सेहो समीक्षा होइ छै, तऽ इहो सब तऽ समीक्षे छियै। तऽ ओ सब जैसे समीक्षा से होइ छै आ से होइत रहलैए बड़ा। आब तऽ फेसबुक पर जे छै सेहो हमरा तऽ बहुत दिन नहि भेलै, एको सप्ताह नहि भेलै जे से फेसबुक पर देखै छी जे बड़का बड़का जे से समीक्षा सब जे से आबि रहलैक अछि। तक प्रयोजन छै ओकरा जे से लिपिबद्ध कऽ कऽ पुस्तक रूप में अयबाक सेहो हेबे करतै। अहू दिस लोक सब सचेष्ट छथि सेहो हमरा किछु पता लागल अछि आ से बड़ा से आनन्दक विषय अछि। तऽ ई जे मैथिली के वर्तमान जे से परिदृश्य छैक ओ परिदृश्य बहुत उत्साहवर्धक छैक। और हम इहो बात फेर कहै छी जे भाषाक रूप में सेहो एखन जे अहाँ मैथिली के रचना सब देखबै, एहि 10-20 वर्ष के रचना सब, ओहिमे अहाँके भाषा के एक रूपता नहि भेटत, सबके अपन अपन भाषा भेटत। और ओ भाषा जे भेटत, हम फेर कहलहुं हेँ, ओहिमे ककरो अशुद्ध भाषा छनि से नहि कहल जायत, सबके अपन अपन क्षेत्र के भाषा, कियाक तऽ जहिना सबके अपन अपन मुँह होइ छै तहिना सबके अपन अपन भाषा होइ छै। और अपन मुँह अपने होइ छै, ओ ने नीक होइ छै ने खराब होइ छै, अपन होइ छै। तहिना सबके भाषा जे छै से ओकर अपन भाषा छियै। लेखक के जे हृदय छै, अपन मोन के बात छै, अपन उद्गार जे छै से अपन भाषा में नहि लिखत तऽ दोसर भाषा में ओ मूल रहबे नहि करतै, ओ तऽ अनुवाद भऽ जेतै, अनुदित भऽ जेतै, अपने से ओ अनुदित कऽ लेत। तऽ जहिना मूल और अनुवाद में भेद छै तहिना लेखक के अपन जैसे ओकर जे भाषा छियै ताहिमे आ ओहि भाषा के जे ओ परिष्कृत करत तऽ ओहि ओहो ओहो अनुवादे भऽ जेतै, ओहिमे मौलिकताक सुगंध नहि रहतै। ई हमर अपन विचार अछि। ओहिसँ हानि लाभ ओकर जे परिणाम जे हो, मुदा जकर जे सुभाष चंद्र यादव जी छथि हुनकर जे भाषा छनि, और एम्हर जैसे अहाँके केओ छथि जीवकांत जी जे छथि, छलाह है, एखनो छथिए, साहित्य में तऽ छथिए, तऽ ओ दुनू के जे रचना देखबै तऽ ओ एक भाखा नहि छै, दू भाखा छै। आ ओ जे जीवकांत जी अथवा जैसे गुंजन जी अथवा प्रभास जी के रचना जे सुभाष चंद्र जी के भाषा में जैसे ओ लिखतथि अथवा सुभाष चंद्र जी जब प्रभास जी के भाषा में लिखतथि तऽ ओ केहन रचना हेतै, ओकर मौलिकता रहितै, ओ खत्म भऽ जैतै। तहिना दोसर अपन भाषा छोड़ि कऽ जे आन भाषा में अहाँ किछु रचना करै छी तऽ ओ अहाँके मूल रचना नहि, अहाँके द्वारा ओ अनुवाद अनुदित रचना जैसे ठीक, और ओहिमे ओतबे भेद हेतै जतबा मूल पोथी आ ओकर अनुवाद मे भेद होइ छै। तैं ई बात के मोन मे हटा देबाक चाही हमरा जनैत जे ई विवाद बहुत बेसी अछि आ ओहि विवाद से अनेक तरहक कटुता सेहो उत्पन्न भऽ जाइ छै कखनो काल के। तकर जड़ि जैसे इएह छै आ ओ जड़िए निर्मूल छै, ओकर कोनो जैसे ओ जड़ि छिकै नहि, ओ तऽ अमरलत्ती छियै जे पसरै छै, जकर जड़ि नहि छै। आ जकर जड़ि नहि छै अमरलत्ती कतबो पसरतै तऽ ओ तऽ हानिए करतै गाछके, ओकर ओहिसँ तऽ कोनो लाभ ककरो छै नहि। जाहि गाछ पर जैसे ओ अमरलत्ती चल जेतै ओ गाछ बुझू जे सुखायले छथि, खत्मे छथि, ताहि दुआरे लोक ओकरा जैसे जल्दी से काटि दै छै, हटा दै छै। तहिना ई सब बात के मोनसँ हटा देबाक चाही। मुदा एखुनका जे बात हम कहलहुँ अछि, ई 20 वर्षक जे हम बात कहलहुँ अछि जे एक एक भाषा में जैसे परिष्कार भेलैक अछि, साहित्य में परिष्कार भेलैक अछि, तकर की कारण भेलैक अछि? दूटा कारण हमरा बुझि पड़ैत अछि। एकटा कारण तऽ ई बुझि पड़ैत अछि जे एखुनका जे लेखक छथि हुनकर दृष्टि बहुत व्यापक भऽ गेलनि अछि। दृष्टि व्यापक कोना भेलनि अछि? दृष्टि व्यापक भेलनि अछि भ्रमणसँ आ आन आन साहित्यक अध्ययनसँ। आन साहित्यमे समकालीन काल समयमे जे सब रचना आबि रहलै अछि सबटा के ओ पढ़ैत छथि, हृदयंगम करैत छथि और तखन अपन भाषामे अपन उद्गार लिखै छथि। तैं ई जे एकर जे से व्यापकता, अपन भाषाक व्यापकता जकरा कहै छै समकक्षता, से ओहि समकक्ष से आबि रहलनि अछि। एहिसँ पहिलुका जे शताब्दी छल, 20म शताब्दी, एखन तऽ हम जैसे 2000 से 2020 के गप कहलहुँ अछि, मुदा 2000 से पहिलुका जे अछि तऽ जेना ई सब अनका पढ़ै छथि, आन आन साहित्य के, आन आन भाषाक साहित्य के हृदयंगम करै छथि, ओकर दृष्टि व्यापक भेलनि अछि, तहिना ओ सब अपनो भाषा के पढ़ै छथि। अपनो भाषा में पूर्वज जे लिखल छनि रचना छैक ओकरो सबके अध्ययन करै छथि। तऽ ओहिसँ की होइ छनि? अपन जड़ि दिस जाइ छथि। हमर भाषा जे एतेक झमटगर भेल अछि, एतेक प्रसिद्ध भेल अछि, एतेक पसरल अछि, से एकाएक नहि पसरल अछि। ओकर जड़ि जे छै से 1000 वर्ष पहिलका, 1000 वर्षक ई बड़क गाछ अछि, आमक गाछ अछि। और 1000 वर्षक जे आमक गाछ अछि तऽ ओकर जड़ि कतेक मजबूत हेतै? ओ जड़ि जे मजबूत हेतै से से गेलासँ नीचा आबैत अबैत अबैत से देखलासँ हेतै जे ओ सब जे लिखलनि, ओ सब जिनका एतेक जे से सुविधा नहि छलनि, एतेक जे से व्यापक जे से अबरजात के जे से नहि छलै, तखन जे लिखलनि, एतेक धरि जे लेखन के सुविधो नहि छलै तखनो लिखलनि, जखन कागज आ कलम के जैसे बहुत घनघोर जैसे छलै अभाव, कागज तऽ छलैहे नहि, तालपत्र पर लिखै छलाह, तारक गाछ के जे पात होइया ओहि पर जैसे ओ सब जैसे रंग के जैसे मुइस बना कऽ जैसे लिखलनि। एहन एहन समय मे तऽ बुझू जे कतेक विपत्ति और कतेक जैसे हुनकर जैसे छनि तपस्या जखन ओ लिखलनि। तऽ ओहि समय के मैथिली ताहि समय के भाषा थिक, ताहि समय के साहित्य थिक, जाहि समय मे लेखन के बहुत असुविधा छलै। छपबा के तऽ जैसे कोनो कल्पने नहि छलै प्रकाशन के, ओ तऽ जैसे लिखै छला। आ जखन कल्पना छलै ई छलै जे जखन लेखनो के एतेक असुविधा छै, लिखियो के लिखबो के, आ ओ जैसे जेना एखन जैसे 200 400 500 पोथी छापि लै छी, लिखल तऽ एकेटा प्रति जेतै, की हेतै? तहन तऽ ओ जे अपन हित अपेक्षित के दै छलखिन हेँ पढ़ै पढ़ै लए, तऽ से अपन पढ़ै छलए, तऽ ओतेक ओकर जे से व्यापकतो नहि छलैया, पढ़लो नहि ओतेक जाइ छलैया। और क्रमशः जैसे ई जैसे जेना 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 समाज में विकास होइत गेलै, लेखन सामग्री के जैसे आवाजात हुअ लगलै, लेखन प्रतिभा प्रतिभा तऽ छलै हे, आ ओकर ओहि प्रतिभा के जे विकास भेलै, तहिना तहिना अपन साहित्य के विकास सेहो होइत गेल, सेहो बढ़ैत गेल, और ओ तते बढ़िया जकाँ बढ़ैत गेल जे अपन साहित्य के एहि स्थिति में पहुँचौलकै। ओ सब जँ मानि लिअ जे मानल जाइ छै जे ई अपन जे से साहित्य अछि, पूर्वक जे इतिहास छै ओ अहाँके बहुत पहिलका इतिहास तक केओ नहि कहि सकैत अछि। 5000 वर्ष के जैसे की छलैया स्थिति, कोन भाषा छलै, की छलै, के कहत? जे कहत से अनुमान से कहत। तहन तऽ वएह 1000 1500 वर्ष के जे बात छै से कहत। तऽ मैथिली के जैसे कहल जाइ छै जे एकर जे आरंभिक रूप छलै से सिद्ध साहित्य ओ जैसे सँ मानल जाइ छै। ओ सिद्ध लोकनि छलाह है 7म शताब्दी से 11म शताब्दी के बीच में। ओ सिद्ध सब जे भेला से ओ बाबाजी सब जे एखन सरंगिया बाबाजी जिनका कहै छियनि, ओ सब आबि आबि कऽ जेना जैसे निर्गुण गबै छथि, अथी गबै छथि, तहिना से ओहि समय के जे से ओ निर्गुण गनिहार सब से अपन जे भाषा कोनो के साहित्य के रूप में तो नहि, अपन जे भगवानक भजन चाहे देश जे समय ठामक रहला ओहि ठामक वातावरण के, ओहि ठामक विषय के लऽ कऽ जे अपन करै छलाह है, तऽ ओ जे से साहित्य जे छलै ओहि ओहिसँ पहिलका से उपलब्ध नहि छै। मुदा ओ तऽ एकाएक तऽ नहि भऽ गेल हेतै सिद्ध। ओ केओ जे किनको जे बाजब वाणी जे होइ छनि, केओ जे बजै छथि, कोनो बच्चा बजैया तऽ जन्म लैत अछि आ 5 से 4 वर्षक भऽ गेल आ तखन सदैव एकाएक पछिला दिन तक गुम रहैया, तकर बाद जे से ओ स्पष्ट बाजऽ लगैया, से तऽ नहि होइ छै। धीरे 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 सिखैत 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 ओ बजैया। तहिना भाषा के जखन स्वरूप भेलैया ओकर विकास ओहिना जहिना मनुष्य के वाणी के विकास होइ छै तहिना भखो के विकास होइ छै। जे उपलब्ध साहित्य अछि ओ जे ओकर जे स्वरूप छै ओ स्वरूप के भेल हैब यह सिद्ध करै छै जे ओहिसँ पहिने अवश्य 150 150 500 1000 वर्ष के जे से साधना रहल हेतै, तखन ओहि स्थान पर आयल हेतै। तहिना जहिना दस दस मतलब 10,000 ईस्वी मानि लिअ जैसे छै छै 1500 ईस्वी के जैसे रचना छै, ओ जेना 2000 ईस्वी पर अबैत अबैत जेना परिवर्तन भेलै अछि, तऽ तहिना जैसे पहिलको रूपमे ओ ओहिना परिवर्तित होइत होइत ओहि स्तर पर जैसे एलैक अछि। तऽ अच्छा से एकटा तऽ लेखन कम होइ छलै, दोसर एतेक जैसे रखबाके सुविधा नहि छलै। लोकके घर आङन जे होइ छलै से कोनो पक्काके महल नहि होइ छलैया, जे बेसी तऽ खड़े के घर रहै छल हेतै, काते फड़क वाला रहै छल हेतै, तऽ ओ और बाढ़ि के, अगिलग्गी के, भूकंप के, ई सब के कारणे ओ पहिलका जतेक सामग्री छलै ओहिमे बुझू जे बहुत जे से नष्ट भऽ गेल हेतै, ओकर जे से कोनो लेखन भेल हेतै और चौपट भऽ गेल हेतै। और तथापि जे किछु बचि जतबा बचलैक अछि वएह ई सिद्ध करै छै जे अपन भाषा के जैसे जड़ि कतेक जैसे मोट अछि, कतेक जैसे एहन जैसे प्रलय काल में जाहिठाम सबटा नष्ट भऽ जाइ छलैया तहूठाम जे बचलाहा वस्तु सब अछि, जेना हम सिद्ध साहित्य कहलहुँ अछि, जेना ज्योतिरीश्वर के वर्ण रत्नाकर कहलहुँ अछि, ई सब जैसे से 13म शताब्दी के रचना से छियनि। 13म शताब्दी के रचना के माने की भेलै, 1200 ईस्वी करीब भेलै, तऽ हुनकर वएह युग मानल जाइ छनि। 1200 के पूर्वार्ध में ओ भेला, पहिल दशक में भेला, आ ओ 6म दशक तक मानल जाइ छनि हुनकर अवधि। 1200 ईस्वी में आइसँ 800 वर्ष पहिने जे ओ वर्ण रत्नाकर हमरा लोकनि के उपलब्ध अछि। तऽ 800 वर्ष में जे वर्ण रत्नाकर के देखै छियै भाखा, वएह ई सिद्ध करै छै जे ओहिसँ कमसँ कम 1000 वर्ष पहिने मैथिली आबि गेल हेतै, तखन ओ भाषा ओहि समयमे भेल हेतै, नहि तऽ एकाएक तऽ ओ भाषा नहि हेतै। आ ओ भाषा जे वर्णरत्नाकर के भाषा अछि, ओ भाषा 20वीं शताब्दी में अबैत अबैत, शायद 20वीं छोड़ू, ओ 1800 मने 1300 से लऽ कऽ 1950 तक अबैत अबैत कतेक बदलि गेलै से देखियौ, एकदम बदलि गेलै। ततेक बदलि गेलै जे ओ वर्णरत्नाकर के भाषा के अर्थ एखन धरि बड़का बड़का पंडित लोकनि कहै छथि जे हमरा 25% जे से बुझऽ मे अबैत अछि। 75% लगभग एहन जे से शब्द छै जकर जे से वास्तविक शुद्ध अर्थ की छियै ओहि लए शोध भऽ रहल छै। महेंद्र मलंगिया जी पर जे से एखन शोध कऽ रहला अछि और ओहिमे बहुत जे से ओहिमे सफल भेला अछि, बहुत बहुत महत्वपूर्ण काज कऽ रहला अछि। आ ओ सब जे एखन धरि जे शोध छथि, जे जे कहै छथि जे हमरा बुझऽ मे ओतेक सबटा नहि अबैया, से मामूली लोक सब नहि छथि। सबसे पहिने सुनीत कुमार चटर्जी ओहि पर जे से शोध केलनि, बबुआजी मिश्र शोध केलनि, तकर बाद डॉक्टर आनंद मिश्र जी, प्रोफेसर आनंद मिश्र जी शोध केलनि, पंडित गोविंद झा जी शोध केलनि, आचार्य सुरेंद्र झा सुमन जी शोध केलनि, और बाबू भोलालाल दास सेहो किछु शोध केलनि। ई सब जे मैथिली के महान महान आचार्य लोकनि से वर्णरत्नाकर के शोध कऽ कऽ ओकर बहुत अर्थ के फरिछौलनि। तथापि ई कहल जाइ छै जे ओ 25-30% सँ बेसी प्रामाणिक जे से ओकर अर्थ, वास्तविक अर्थ अथवा जे से यह अर्थ हेबाक चाही से नहि एखन धरि सुझिएलै अछि। महेंद्र मलंगिया जी अपन तर्कसँ ओकरा बहुत जे से बात के फरिछेबाक चेष्टा केने कऽ रहला है। कहक आशय जे एखनो ओकर चेष्टा भऽ रहलैक अछि। तऽ ई जे से ई सब की छिकै? ई सब तऽ समीक्षे छिकै। जे कहै छथि जे समीक्षा नहि भऽ रहल अछि, से ई सब जते कार्य भेलै, हिनका सभक जे कार्य छनि से की छियनि? समीक्षे छियनि। तऽ ई जे से वर्णरत्नाकर अछि। ओकर बाद विद्यापतिक विषयमे तऽ किछु विशेष कहब के कोनो प्रयोजन हम नहि बुझै छी, किएक तऽ ताहिमे अपने लोकनि के, अहाँ लोकनि के, धन्य अहाँ लोकनि, धन्य सखी बहिनपा जे आइ विद्यापति के हमरा लोकनि जनै छियनि। जँ अहाँ लोकनि नहि रहितहुँ, अर्थात अहाँके पूर्वज हमरा लोकनि के जैसे माय, पितामही, प्रपितामही, ई सब जब नहि रहितथि तऽ आइ विद्यापतियो नहि रहितथि। किएक तऽ हुनकर जे से जे रचना छनि, गीत रचना, ओ धन्य अहाँ लोकनि जे आइ हमरा लोकनि के ई ओ रत्न जे आइ जिनका लऽ कऽ आइ सम्पूर्ण संसार मे हम अपन माथ के जे से उठा कऽ चलै छी, ओकर संरक्षा अहीं लोकनि केने छी। जे आइ अहाँ लोकनि के मुँह मे विद्यापतिक गीत नहि रहैत से कतेक दिन धरि अनलहुँ? तऽ 400 वर्ष धरि जे से मुहा मुहे जे से अनैत रहलहुँ। जँ अहाँ सभक मुँहसँ ओ जे से हटि गेल रहैत तऽ हुनकर जे संस्कृत रचना छनि ओहो बुझू जे खतम भऽ गेल रहितनि, केओ ओकरा देखतनि नहि। अवहट्ट रचना जे छनि सेहो जे से तहिना जे से गतल खत्ता मे रहितनि। ओ तऽ धन्य विद्यापति के पदावली, आ ओहो व्यावहारिक पदावली जे अहाँ लोकनि जे से हमरा लोकनि के जे से माय बहिन माय पितामही जे से सब ओ मुहा मुह एहि मुँह से ओहि मुँह से ओहि मुँह कऽ कऽ आइ धरि जे से ओकर सुरक्षित। तैं मैथिली के जे ई स्थिति अछि, एतबा स्थिति अछि, और जे विजय लऽ कऽ हमरा लोकनि सबसँ बेसी जे से गौरवान्वित होइ छी, ओकर सबसँ अधिक श्रेय, अधिक श्रेय नहि, सबटा 100% श्रेय अहीं के ठीक। जँ अहाँ लोकनि विद्यापति के जे से नहि रक्षा करितियनि तऽ विद्यापति नहि रहितथि। हुनकर ओ क्षमता नहि छलनि जे ओ बिना ओ जे से एखन धरि जे से ओ जीवन मे हुनका भेटितनि। किएक तऽ आन रचना जे छनि से विद्या पदावली के बादे जे से ओकर खोज भेलै आ ओहिमे सँ आब जे से आबि रहलैया बात। जब पदावली नहि रहितनि तऽ विद्यापतिक नाम नहि जनितनि, आ विद्यापतिक नाम नहि जनै छनि तऽ से ककर जे से अथी छनि। तऽ ओ विद्यापति जे भेला से ओ ताहि दुआरे अहाँ तहिना विद्यापति के रक्षा केलियनि, विद्यापति के एतेक महान बनौलियनि, तऽ तहिना एखुनको जे साहित्य अछि सेहो अहीं लोकनिक मुँहे, अहीं लोकनिक हाथे, अहीं लोकनिक माध्यमे आगाँ फेर 1000 वर्ष 2000 वर्ष धरि अहिना अमर रहत, से हमरा आशा अछि और से अवश्य रहत। कियाक तऽ विद्यापति के जे से रक्षा केनिहारि तऽ कम सीमा में मिथिला के जतेक लोक मिथिलानी छथि ततबे लोकनि जे से रक्षा केलखिन तऽ आइ एतेकटा विद्यापति भऽ गेला। आ अहाँ लोकनि तऽ सौंसे संसार में पसरल छी, अहाँ लोकनि जकरा रक्षा करऽ चाहबै, अहाँ लोकनि जकरा बढ़ाबऽ चाहबै, ओ तऽ बुझू जे से युग युगान्त धरि, 1000 की कएक हजार वर्ष धरि ओकर जे से पतक्खा फहराइत रहतै। और अहाँ सब अहिना जहिना विद्यापति के आइ धरि अनलियन अछि, तहिना उमापति के आइ धरि अनलियन अछि, जहिना हरिमोहन झा के आइ धरि अनलियन अछि, जहिना यात्री जी के जैसे अहाँ सबके जैसे माध्यमे जैसे एतेक विस्तृत भेला अछि, अहाँ लोकनि के माध्यमे के अर्थ ई छै जे हुनको जे विषय वस्तु सब जे छनि से सबटा जैसे मिथिले के जैसे समाज के लऽ कऽ छनि, तऽ और ओहिमे अहूँ लोकनि के जैसे बहुत योगदान अछि। तऽ तहिना ई आइ धरि जे मैथिली छथि सेहो अहीं ओकर जड़िमे, ओकर मूलमे, ओकर 80% जैसे श्रेय अहाँके अछि। तहिना आगाँ आबऽ वाला जे मैथिली छथि, मैथिली के स्वरूप रहतनि, मैथिली के प्रतिष्ठा हेतनि, मैथिली के सम्मान हेतनि, सेहो अहीं लोकनि रखबनि। और अहाँ लोकनि एतेक जैसे मैथिली के प्रति जैसे समर्पित छी जे अपन अपन बड़का बड़का काज छोड़ि कऽ एहिठाम हमरा सन अल्पज्ञ के जैसे एतेक जैसे सुनबा के जैसे हमरा प्रतिष्ठा देलहुँ अछि, ताहि लए हम जैसे बहुत भूरि भूरि जैसे अहाँ लोकनि के जे प्रति कृतज्ञ छी। आ एकर जैसे संयोजिका जी छथि हुनका तऽ हम आरतीये उतारि सकै छियनि, कारण जे वएह जैसे एतेक केलनि अछि। और अरुणाभ सौरभ जी तऽ हमरा सबके जैसे छथिये, वएह सब तऽ जैसे कहलहुँ हँ ने, जतेक नवका लोक सब छथि ओ और जैसे उज्जवल छथि, ओ सब तऽ और उज्जवल छथि, अहिना दिनानुदिन और उज्जवल होइत रहता, मैथिली के बढ़ौता, हमरा लोकनि के जैसे तृप्त करैत रहता, भविष्य के जैसे प्रेरणा दैत रहता। एहि शब्द में हम सब गोटे के, सब बंधु के, सब बहिन के जैसे नमस्कार करै छी, प्रणाम करै छी। से बड़ा नीक लागल जे आइ चचाजी एहि समय निकाललखिन हँ, जाहि कारणसँ आइ ई वक्तव्य से संभव भेल, ताहिमे जे 2-4 गोटा के बहुत नीक योगदान रहल है। ओना तऽ चंदन भाई तऽ हर जतेक एकर संयोजन में ततेक नीक से काज एखन कऽ रहल छथिन जे बुझियौ जे हमरा सबके एकटा मने बहुत मदद और पूरा टीम एकटा ठाढ़ कऽ कऽ एकटा टीम वर्क के रूप में हमसब चलि रहल छी संगे संग। तहिना doctor Ashok Kumar Mehta sir, professor Ashok Kumar Mehta sir के तऽ पिछला वक्तव्य रहनि और आइ जे भेल से ओहिमे अशोक बाबू के से बढ़िया मने हुनके योगदान छनि जे से आइ ई संभव भेल। ई सखी बहिनपा समूह के ई श्रेय जेतै जे एक सप्ताह मोटा मोटी जेना स्वयं गछलनि भीम बाबू जे हम ई सोशल मीडिया से जुड़लहुँ हैं न, हमरा सभक पीढ़ी के अथक परिश्रम कतेक दिन से आ होइत होइत जे छै जे ओ समय पाइ तरुवर फरे आ जुड़ला। और प्रायः पहिल बेर श्रीमान एकटा ऑनलाइन वर्चुअल क्लास चाहे एकटा प्लेटफॉर्म पर एला, एहि लेल हम सर्वप्रथम सखी बहिनपा ग्रुप के साधुवाद दै छी। और श्रीमानक जे वक्तव्य भेल ताहि पर की कहल जाय, ई तऽ बजैत रहैत बजैत रहैत हमसब सुनैत रहब। ई एकटा कहियो जे प्रवेश जकाँ प्रायः श्रीमानो के मन में एकटा शब्दक प्रयोग केने रहैत धकचुकाइत रहब। तऽ हमरा लगैया जे भोर में हिनका से गप भेल रहे तऽ कहलनि यौ हमरा हैत कि नहि हैत, हम कहलियै सुमन छथि सब चीज भऽ जायत। और अरुणाभ से फोन केला तऽ अरुणाभ जी कहलनि जे, हम कहलियै अच्छा ओ नहि कहला तऽ सबसे नीक आइ कहता, से शुरू से सुनि रहल छी। सब बिंदु पर अहाँ लोकनि के आब समवेत में अहाँ सब सखी बहिनपा दिस से आभार प्रकट करै छियनि जे, और इहो निवेदन समूह के दिस से हम श्रीमान के करै छियनि जे ई आशीर्वचन समय समय पर अंतराल पर जे ऊर्जा भरबाक लेल एकटा होइ छै जे अपना सबके मोबाइल मे रिचार्ज जखन खत्म भऽ जाइया तऽ 3 दिन पहिने कहि दैया जे आब अहाँके अमुक तारीख के जे छै रिचार्ज खत्म भऽ रहल, तऽ फेर चार्ज करै छी। तऽ समूह के श्रीमान सनसनक व्यक्तित्व के माध्यम सँ एकटा जे छै ऊर्जा भरबाक काज करैत रहल है, करैत रहत। पुनः आभार। बहुत बढ़िया से हम सब सुनलहुँ, आ जे केओ नव छी तिनका लेल तऽ बहुत सुखद सूचना, हमरो लेल बहुत बात रिन्यूअल भेल। पुनः जे ध्यान से उतरल छलै बात सबके बुझऽ मे, खास कऽ के रूस से जे मैथिली पत्रिका सेहो प्रकाशित भेल है, विस्मरण भऽ गेल छलै, स्मरण केलनि। तऽ वस्तुतः हम सुबह भोर में कहने रही अरुणाभ जी के जे श्रीमान के जे आजुक हैत उद्बोधन, एकरा मैथिली प्रशिक्षण जे समूह जे कार्यक्रम है तकरा आधार वक्तव्य के रूप में लिअ, से निश्चित रूप से एकटा आधार वक्तव्य भेल। पिछला दिनक जे किछु हमरा से भेल छल ओकरा आधार वक्तव्य नहि कहियौ, ओ औजका बाट खोजबा मतलब से ओ होइ छै ने जे बैरियर उठा देब। तऽ आजुक श्रीमान के जे आधार वक्तव्य भेल तकरा एकटा बाट बाहर से जे सुगमता से आबि जाय, सब केओ बुझि लिअ जे आब जे अगिला रवि हैत से एकटा एहन पर छथि, तैं कहबाक मे जे छै कि थोड़ा हमरा संकोच होइया, तथापि ई साहस कऽ के कहै छी जे वर्तमान मे अपन ज्ञान सँ बहुत गोटे ओ लाभान्वित करैत रहल मैथिली के रहला है रहता, लेकिन एकटा वचन सँ ज्ञान के वचन संगे तालमेल बैसा के 1 घंटा तक जे छै कि अहू अवस्था मे हमरा सबके एकटा अमृत पान करौलनि, ताहि प्रति पुनः समवेत दिस सँ जते लगभग 57-58 गोटे समूह से एखन जुड़ल छी, सभक दिस से श्रीमान के प्रति बहुत बहुत आभार। आ हमरा लगैया कि 2-3 टा कमेंट जेना पढ़ैत रही जे किछु गोटे गछलनि जे हम जे छै आब अथी डायरी लिखब शुरू कऽ देब काल्हिए से। तऽ एकटा ई मंत्र जे भेटल जे मैथिली के प्रति कोना अहाँ आगू बढ़ब, कोना डेग उसाबै, तऽ ई मंत्र बहुत बढ़िया मंत्र भेटल जे अहाँ डायरी लिखू। जे केओ एहिसँ पहिने लिखैत रही आन आन भाषामे, अंग्रेजीमे, हिन्दीमे, से केओ जे छै अपना आपके लऽ आनू मैथिलीमे। आ ठीके कहले ने, पछिलो दिन थोड़ बहुत चर्चा हमहूँ केने रही जे मोनमे डर नहि राखू, संशय नहि राखू, धकचकाउ नहि, तऽ निश्चित रूपसँ जे अभिलाषा अइ, जे इच्छा अइ, तकर पूर्ति हेतै, निश्चित रूपसँ हेतै। पुनः श्रीमान के प्रति बहुत बहुत आभार। अरुणा अहाँ सब तऽ जैसे अमर जी, अमर जे रहैत अछि देवता, ओ जे पीबैत अछि ओकरा अमृते होइ छै, तऽ ओ तऽ अमृत तऽ अहाँ सब अपने छी। और तैं हम तऽ कोनो तैयार नहि होय जे तत्काल जे से हमरा जे फुरैत गेल से कहैत गेलहुँ, एहिमे जे से कोनो तरहक जे से चिट बिचिट भेल हुए तऽ तकरा जे से स्मरण मे नहि राखब। और एहिना जे से हमरा सब पर, हमरा पर जे से अनुग्रह रखने रही, तही से आब अहीं लोकनि के विकास से, अहीं लोकनि के उत्थान से हमरो अपनो मोन गदगद होइत रहैत अछि, हमरो अपनो उत्थान ओहि मे मानै छी। सब गोटे के बहुत बहुत आभार। जखन सर से जहन ओहि दिन फोन से बात केने रहियनि तऽ सर अपने के हम सब जतेक सखी बहिन पाछी सुनऽ चाहै छी सर अपने के आशीर्वचन, तऽ कते काल बजबाक छै सर? 1 घंटा के छै। दूर 1 घंटा नहि, 1 घंटा की बाजबै सर, अहाँके जतबी हैत सर बाजबै। लेकिन सर बाजैत रहलखिन और हम सब, हमरा लागे वएह ओहो दिन हम कहने रहौं अशोक सर के ओहि दिनका जे छलनि वर्ग, आइ जे एहि सर के वर्ग और अपना सब जते गोटा एहिठाम हमसब छी, ओ प्रश्न के तऽ सवाल नहि रहै छै। एतेक रास प्रश्न सब जे ओझरौ, ई जे ओझरौनी मे हमसब बहुत गोटे छलहुँ या छी, ओ सबटा सोझरा रहल छै धीरे धीरे। साहित्य हम एहि चीज के भरोसा दियाबै छी अपन सखी बहिनपा सबके तरफसँ, साहित्य हमसब सच में पढ़ब, तऽ लिखब। शुद्ध अशुद्ध के फेरा मे नहि पड़ब। सर कहलखिन जे बाजै छी सएह शुद्ध, जे लिखै छी सएह शुद्ध रहतै, मुदा हमसब साहित्य पढ़ब और हमरा सबके पोथी चाही। अखन जे हमसब छी 50 गोटे, हमरा सबके, हम पिछलो क्लास में चर्चा केने छलहुँ, और हमसब सब सखी पोथी मंगायब, पढ़ब। एहि तऽ शुरुआत हेतै, एकरा हमरा सबके एकटा क्रांति के रूप में अनबाक छै। छपायल पोथी घर घर पहुँचे। और पूरा संपूर्ण सखी बहिनपा के तरफ से बहुत बहुत धन्यवाद, आभार सब गोटा के। एहिमे जुड़ल जतेक गोटा छी सब गोटा के बहुत बहुत धन्यवाद।